गोर लागै छी सब गोटाके, स्वागत अछि हमर चैनल पे। तऽ देखियौ आइ मदर्स डे अइ, बहुत ही नीक दिन अइ और हरेक माँके लेल ई बहुत स्पेशल दिन होइ छै। और माँ जब तक अछि तऽ अपन बच्चा पे कोनो नहि आँच आबऽ दऽ सकै छै और माँ ओकर खुशीके लेल किछु भी कऽ सकै छै। तऽ देखियौ आइ हम मदर्स डे मे अपन बच्चा सब सङ्गे देखू सेलिब्रेट कऽ रहल छी। तऽ चलू यम्मी से आइ हम केक बनेलहुँ हँ अपन बच्चा सबके लेल। ई अइ रसना ऑरेंज स्पॉन्ज केक। तो देखो हम एक बाउल ले लेलहुँ हँ, बाउल में 1 कप भर के शुगर पाउडर डालि देलहुँ हँ और आधा कप ई रिफाइंड तेल डालि दै छी और आधा कप एकदम फ्रेश दही डालबै हम। एकदम फ्रेश दही होबक चाही, दही खट्टा नहीं होबक चाही, ओ डालि देलहुँ हँ। तीनू चीज डालके बाद हम एकरा 5 मिनट तक मिक्स करबै। 5 मिनट तक एकदम बढ़िया जगह से मिक्स करबै। ई रसना स्पॉन्ज केक अहाँ बना कऽ देखू, बच्चा सबके बहुत पसंद आयत और बच्चा सबके इम्यूनिटी पावर जे बहुत बढ़िया स्ट्रॉन्ग करत। तऽ देखियौ मिक्स कऽ रहल छी 5 मिनट से, कते बढ़िया मिक्स भऽ गेल अछि। देखू अब हम की करबै, एहिमे हम एक छन्ना लऽ लेलहुँ हँ और ई 1 कप मैदा डाललहुँ हँ और आधा कप और मैदा डालबै। टोटल हम 1.5 कप मैदाके यूज केलहुँ हँ और ई 1 चम्मच हम बेकिंग पाउडर डालि रहल छी और ई दुनू चीजके हम डाललाके बाद छानि लै छियै। तऽ देखू हम छानिके रेडी कऽ लेलहुँ हँ और ई सबके हम मिक्स कऽ लै छियै। एकरा हमरा मिक्स करैत करैत करीब 15 से 20 मिनट भऽ गेल छलै। अहाँ जते मिक्स करबै ओते अहाँके स्पॉन्ज सॉफ्ट बनत। तऽ देखू कते बढ़िआँसँ मिक्स भऽ रहल अछि। इम्हर हम रसना जे होइए घोलि कऽ रेडी केने रहियै, जेनाकि एक डब्बा अबैए, डब्बा देखा दै छी हम। ओहिमे देखू 6 गिलासके करीबमे ई डब्बामे बनै छै। 6 गिलासके करीबमे हम बना कऽ रेडी केने रहियै। ओहिमे हम चीनीमे हल्का मिलेने छियै और हम एकरा कपसँ हम ई रसनाके यूज करबै। अहाँके जते जरूरत हैत ओतबे अहाँ यूज करू, धीरे धीरे डालि कऽ। और बचि जाइए तऽ अहाँ बॉटलमे भरि कऽ स्टोर कऽ कऽ अहाँ फ्रिजमे एकरा 2-3 दिन तक एकरा राखि सकै छी ई रसनाके। तऽ देखू कतेक बढ़िआँ डाललासँ कलर आबि गेल अछि और एकरा हम बढ़िआँ जकाँसँ मिक्स करैत चलबै। देखू कतेक बढ़िआँसँ मिक्स कऽ रहल छी हम एकरा। कनि आओर हमरा जरूरत लागल छलै तऽ कनि हम आओर डालि देलहुँ हेँ। तऽ देखू एकदम बढ़िआँ जकाँसँ ई कतेक बढ़िआँ जकाँसँ मिक्स भऽ गेल अछि। देखियौ तऽ देखू कते बढ़िआँ 20 मिनटसँ हम एकरा मिक्स करै छलहुँ हँ। केकके बैटरके एकदम मिक्स भऽ कऽ बैटर रेडी भऽ गेल अछि। देखू एकदम रेडी भऽ गेल अछि। एकरा हम साइड कऽ दै छी और केक टिन लै छी। तऽ देखू केक टिन हम लऽ लेलहुँ हँ। हम एकरा की करबै, ऑइलसँ ग्रीस करबै केक टिनके पहिले चारू तरफ घुमा घुमा कऽ। आब हम बटर पेपर एहिमे लगा दै छियै। और एकर ऊपर से भी हम ऑइल से एकरा ग्रीस कर दै छियै। अब हम की करबै, ई रेडी भऽ गेल अछि। अब हम केक वाला जे बैटर बना के रेडी केने रहियै ओ डालि दै छियै। एना ऊपर कऽ कऽ उठा कऽ डालबै जाहिसँ बबल्स नहि ज्यादा एहिमे हैत। अगर बबल्स ज्यादा भऽ जायत तऽ अहाँके केक जे स्पॉन्ज ज्यादा नहि बनत। और हम एकरा टैप कऽ दै छियै 2 बेर ई तरीकासँ। एहिमे अब हम की करै छियै, किछु ड्राई फ्रूट्ससँ हम एकरा गार्निश कऽ दै छियै। किछु काजू, किछु बादाम, अहाँ जे एहिमे चाहै छी ओ डालि सकै छी। हम बनलाके बाद भी किछु एहिमे आओर यूज करबै, ओहि दुआरे हम 2 चीज से ही डाललहुँ, कियाकि हमर बच्चा सबके ओतेक पसन्द नहि अछि। ई रेडी भऽ गेल अछि। इम्हर हम गैस पर कढ़ाई हीट हुअ लेल डालि देने रहियै। ई केकके हम कढ़ाईमे बनेबै। तऽ देखू कढ़ाई हमर हीट भऽ गेल छलै। हम एहिमे एक स्टैंड डालि देलहुँ हँ। देखू अब हम एहिमे केक टिन जे हम तैयार कऽ कऽ रखने छी ओ डालि दै छियै आरामसँ। और एकरा हम ऊपरसँ भगोनासँ एकरा हम कवर कऽ दै छियै, जाहिसँ कढ़ाईमे भगोना आरामसँ सेट भऽ जाय। और कवर कऽ कऽ हम एकरा हम 40 से 45 मिनटके लेल एकदम लो फ्लेम पर हम एकरा मतलब पकेबै। तऽ एक बेर हम देखू, करीब 30 मिनटके बाद हम एक बेर चेक कऽ लै छियै। हाथके सम्हालैत अहाँ भगोनाके हटाउ। तऽ देखू, कतेक बढ़िआँ स्पॉन्जी बनि रहल अछि। देखू, हम नाइफ डालि कऽ चेक करै छी। तऽ देखू, नहि, एखन नहि भेल अछि। हम कनि आओर एक बेर भगोना डालि दै छियै आओर 10 मिनटके लेल आओर हम एकरा हीट करबै। तऽ देखू, हम भगोना डालि देने छलहुँ हँ। फेर हाथके सम्हालैत 10 मिनटके बाद हम एकरा देखियौ, अहाँके देखा रहल छी। तऽ देखू, कते स्पॉन्जी बनिकऽ हमर ई केक रेडी भऽ गेल अछि। रसना स्पॉन्ज ऑरेंज केक बनिकऽ रेडी अछि। देखू, कतेक बढ़िआँ, नाइफ भी एकदम क्लीन निकलऽ लागल। तऽ हमर स्पॉन्ज ई रेडी भऽ गेल अछि। देखू, हाथके सम्हालैत हम निकालि लेलहुँ हँ। एकरा ठण्डा कऽ लेने छलहुँ हँ। आओर देखू, चारू तरफसँ हम एकरा नाइफसँ घुमा कऽ हम अहाँके एक प्लेटमे देखा रहल छी ई तरीकासँ। देखू, कतेक बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि ने? हम प्लेट ऊपरसँ डालि देलहुँ हँ। एकरा टर्न कऽ लै छियै आओर एकरा ऊपरसँ टैप कऽ दै छियै कनि ई तरीकासँ। आओर देखू, हम हटा कऽ देखा रहल छी। तऽ देखू, कतेक बढ़िआँसँ निकलि गेल अछि। आओर ऊपरसँ जे बटर पेपर अइ, ओकरा हम हल्के हाथसँ हम एकरा हटा दै छियै। आओर बटर पेपर हटेलाके बाद हम फेर ऊपरसँ दोबारा प्लेट डालि कऽ हम एकरा टर्न कऽ लेलहुँ हेँ आओर अहाँके देखा रहल छी। तऽ देखू, कते यम्मी सा ई रसना ऑरेंज स्पॉन्ज केक बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। हम एकरा किछु जेली चॉकलेटसँ हम एकरा एकरा गार्निश कऽ दै छियै। देखू, जे देखयमे बहुत ही बच्चा सबके बहुत पसन्द आयत। तऽ लिअ, कते बढ़िआँ हम एकरा गार्निश कऽ देलहुँ हेँ। ई स्ट्रॉबेरी जेली जे चॉकलेट आबैए, ओहिसँ, ई चेरी नहि अछि, स्ट्रॉबेरी जेली चॉकलेटसँ हम एकरा गार्निश कऽ देलहुँ हेँ। बच्चा सबके बहुत पसन्द आयत। आओर मदर्स डे अइ, तऽ एहिमे किछु यूनिक बनक चाही। तऽ लिअ, ई रसना ऑरेंज स्पॉन्ज केक बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। देखू, कते बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि। अहूँ सब बनाउ आओर बच्चा सबके खुश करियौ। आओर नीक लागल हमर वीडियो तऽ हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करबै। आओर शुरूसँ लास्ट तक वीडियो देखऽके लेल तहे दिलसँ धन्यवाद।